चढ़ के बलंठ बन जो खा पी के बलंठ ताकि होली के टाइम में तोरा बेचबो मरबा ई तऽ हमरा बहु के आवाज लागि रहल है देखो ई किया बियार बक दे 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 हैया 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 ये सुन गए किया गे ना बिहार भ के किया आयल है बिहार भ के घर में आगि तागि लागि गेलै तेज बोल नहीं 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 तऽ बहुत ही खुशी के बात छै अरे खुशी के बात हाँ अरे की भेलै गे खुशी के बात ई छै कि हमर छोटकी बहन के शादी फिक्स भ गेलै तोरा छोटकी बहन के शादी फिक्स भ गेलौ हाँ ओ तब तऽ बढ़िया बात हौ कन फिक्स भऽ गेलौ अरे तऽ ओहो से खुशी के बात तऽ ई छै की कि काल्हि मटकोरा परसू बियाह छै मरबै ई कतऽ से आफत चलि आयल एकाएक आँय देखक तऽ जा आब 10-20 हजार के रुपैआ के धक्का पड़ि जायत कोई में आ गई की कहै छी अहाँ ये की कहियौ तोरा आँय? चलू तैयारी करे के जाय ला ना पैसा कौड़ी से ओरियावे के है गे गे तोहर बाप मैं सोचलकौ नहि कथी एकाएक जे बियाह फिक्स कऽ देलकौ अखन एकाएक कतऽ से हम रुपैआ आनबै एक एक बियाह फिक्स कर देलकै एहि दुआरे किया कि लड़का कनाडा जेतै ताहि दुआरे कथी लड़का कनाडा जेतै कनाडा में रहै छै तऽ लड़का नौकरी करै छै जे कनाडा में रहै चाहे कतौ रहै तऽ एकाएक जे बहिन के बियाह हेतौ तऽ हम कतऽ से रुपैआ आनियौ 10-20 हजार रुपैआ कतऽ से आनू लेकिन चलू ओरिया घर जाके हमरा अपन ओतऽ नैहर आ फिलहाल घर चलू जा हैया कतऽ से किया 20,000 रुपया तऽ हाथ में है हाथ में है हाँ किया तोहर बाप जमा कऽ के रखने हो तोरा नाम से अहाँ के की? हाथ में है हमरा हाथ में हाँ हमरा हाथ में तऽ बकरी के रस्सी है गे वे हाथ तक खसी है के 20,000 के गे गे खांसी के जे बेचबै हाँ। कोनो अपन है से बेच लेबै हम तो क्या कर है तो गे एमे दुनू भैयारी के सजिया है तऽ ए? सजिया वाला चीज के केना हम अकेले बेच दिए अब हम नहीं बुझै छी सझिया वाला है ना तऽ अपना सब खस्सी बेच के चलू जाए 10-15 हजार तोरा के बियाह में अथी करब खर्च आ दीदी आर के भैया आर के बेसी के जे गाछ वृक्ष में दऽ देबै अते गाछ वृक्ष कोनो में कभी बेसी के लऽ लेथुन अपना के हट! मानतै मानतै जाय तू बेसी लटर पटर नहीं कर चल चुपचाप घर चलू ना घर चल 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 मौगिया चल, जे चल, नहीं कराबे। चलू ना चलू पहले घर चलू जल्दी अरे बांध होता ये किया कहलहुँ की कहू ना से भौजी से पूछे लै छियै ई बात की आ, कथी पूछबै भौजी से सामने में भौजी है भौजी आइए बौआ खसी लेने बौआ छियै अरे खांसी चरबै छलियै हाँ बुझलियै तऽ हमर कनिया गेलै कहै लए से हमरा बहिनके ए, बियाह फिक्स भऽ गेलै आ ओहो देखियौ केना एकाएक एकर बाप माय कऽ देलकै आँय कहलकै कहिया गेल काल्हि मटकोर परसू बिया अबे देखियौ अब काल्हि मटकोर आ परसू बियाह है तब बुझियौ भौजी अखन एते जल्दी कतऽ से रुपैआ एतै आँय जे अहाँ कहऽ की चाहै छी खुल के कहबै तऽ ने बुझबै आइ खसी लेने हमर बौआ घर छी वाला कह इएह चाहै छै कि खस्सी के हम बेच रहल छी आ बेच के अपन बहिन के बियाह में जायब आ जे हिनकर एहिमे से फाट बटीदार होतै से हिनका दऽ देबै गाछ वृक्ष में हम ओ इएह से ने बेसी के दऽ देबै ना हम बुड़बक छियै हमरा माथ पर लिखल छै कि हम बेवकूफ छियै जाइए भौजी ना अहाँ सब दुनू बड़ा चलाक चला चलाक के अध्या पढ़ने छियै देखियौ आँय? देखियौ पूछू भौजी से एगो बात कहू अहाँ के साइर के बियाह या तऽ अपन ढेका जबरदस्ती कऽ के रखतियै ना हाँ मौगी अरे भौजी। कौशल्या का आ पहिले बात सुनू पहिले बात सुनू का जे बात सुनू? जब अहाँ जानै छी कि सुन लिअ। साझा बकरी छी खसी छी साझा बकरी खसी छै तऽ बेचऽ ला तुम तुमाइ किया लगली से कही किया ने अरे तुम तुमाइ कहाँ छियै अब बुझिए भौजी एकाएक जे हम जबै ससुराल हम अपना साइर के बियाह में तो ओते 10-20 हजार रुपैआ कतऽ से एतै एखन? ना तऽ साझिया खसी बेच के आ साली के बियाह में छमर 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 कऽ लेबै तऽ बड़ा डीजे पर नचबै डीजे पर अरे एगो धन हेबे है तऽ आब जब रिनिया महाजन छै धन रहै आ रिनिया महाजन मारे आँय, तऽ धन अहाँके अपन निजी हुअ के चाही ना कि साझा ककरो बेच देबै ई केकर बाप के लगाई है अरे भले देखली मौगी टुप टुप बताइए हम नहीं छियै में हम नहीं देख ले हम बात करते छियै तऽ हाँ? कर मनसा कर हम नहीं छियै में चुपचाप जल्दी चल केहन बात बजलक है मौगी सुन लिया अरे बात के हम जड़ी से ढले ताकि हाय, बवाल भ जाए सुनबै तऽ जड़ी से जरी ढले से है कथी जरी से हाँ? सुनबै नहि हमर देखा बात जी लोल बजबैया अंगना में घुस के लिए लड़ो दुनू प्राणी मारू ली ले बारहन से हमरा मारू ले ले दुनू प्राणी मार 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 हमरा मार मार ए, अहाँके हम मारल है नो हाँ, तऽ मार मारल है भौजी या? जना भौजी जना आइए जना हम पूछ रहल छी हमर तऽ सियानी छी अंगना में तऽ ई दुनू प्राणी हमरा लिए मारल है हैं खसी देखी खस्सी बेचऽ हम दे। जाइ छी खस्सी के बेचे ला अहाँ के जे करे के होत से कऽ लेब। ओ चलू चलू। मौगी आर से तऽ मुँहे नहि लगबै के ना ना, बेच बेच, देखै छियै। जाइ अरे छियै। बेचै छियै ई रुपैआ बेच कऽ आ ई रुपैआ लऽ कऽ हम चलि जायब ए, ससुराल। सर के बियाह में नत जे पूरे के है कन नत पूर लेब आ गाछी वृक्षी में जे हमर जे हक हिस्सा है वएह ने हम तो ओहि में बुढ़बा छी। बेचबै तऽ यहाँ लऽ लेब। हम बुढ़बा छी, बेच के देखा। एक के बेच के बेच के देखा। हे बेच के केकर देखा। मजाल है, केकर मजाल है, बेच केकरा के बाप के देखा दाम ने है? तू। देख लेबै। हाँ, तो बेच के देखा। रोक के देखा दियौ। बेच के देखा ना, हम चल, देखै चल, छियौ। चल, जो, जो, बेच के देखा। देखा दै छियौ। हाँ, बेच के देखा ना। रोक के तू देखा। हम बताबै छियौ, बेच के देखा। चल खा। सारा दुआरे आ ई घोकटा नी बहिन के बियाह है जे बहिन के बियाह छौ, बहिन उठल जात त तो न बुझबे। साझा बकरी आ पटरू तोरा हम खसी बेच के तोरा हम दिया। कथी के हल्ला छै, कथी के हल्ला आला छै? मानसा आई नहीं आइता त जैतियो, आई भर गांव ढिंडोरा पीटतियो तोरा खोजल, आई ढोल पीटबैतियो। आ या खसी साझी छै कि नहीं छै? ई त सजिया खसी। आ बकरी साझी छै कि नहीं छै? हां। आ से घोकटा नी मौगी अहाँ के भाई आके हमरा मारला करी सब दशा क देलका, ल गेलै खसी बेचला। ओकरा आगे हम बेचऽ दिया। आ किदन साली के बियाह हिया त किदन डीजे पर नाचत, ओ काज नहीं छौ तोरा अपना। दुनिया छै अपन कमा के नाचो आ किछु करू, हमरा ओइसे नहीं मत मैं बेचो नहीं देबे ओकरा। हो गे मैं खसी गे के। की करू से नहीं जान। गे चलू ना बेच दे। चलू देखै छी, चलू। झगड़ा रख दियो। ओकरा हम छोड़ खसी देबै। बेच देबै। खसी बेच अगर बेच देलक त भादो के ओकरा बेच तऽ देलक, बढ़िया जेतै तोरा- गरमा कर तोरा देबै। हम कखियाबो, चल। बात करैया। अरे। 15,000 रुपया हम देलिया। हाँ। नहीं 15,000 तो 10,000 देबक ना हो। देखिए का बात कर रहे हैं, हमको समझ नहीं आ रहा है। हम कह दिए तो कते 5,000 मोटगर- तो 5,000 बस। नहीं, नहीं, देखिए, नहीं, फांसी देख के तो देखो, बात करियो। हम फांसी देख के खसिया तो देख के बलान बात थे। किए हैं। अरे 10,000 कम से कम दा, दस अरे हजार का दा। बात कर रहे हैं देखियो भैया? भैया, हम अरे दादा, सब- 5,000 हम तोरा छोड़ देलिया कि नहीं छोड़ देलिया? आ हम सब मजबूरी में बेच रहल छी, त कोनो जरूरी नहीं छलै बेचे के, दस होली में हजार- बेचतियै। अरे इसमें घाटा है, आप समझते काहे नहीं कुछो हमको? घाटा नहीं। घाटा नहीं सरकार अरे है। हमको भी तो नफा होना चाहिए। छोड़िए ना, हटाइए ना, लाइए 10,000 रुपया दीजिए। 10,000 दियो। देखिए चलिए ठीक है, 8,000 हम दे देते हैं। नहीं, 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 10,000 दस से एक हजार रुपया से कम नहीं। रुपया, 1 रुपया कम नहीं। कैसा आदमी है यार, चलिए लीजिए। लाइए। ए मंगिया के ई मजल। हा, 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 हे, हा, खसी हा, लाई। हा, खसी लाई। पैसा ले, पैसा ले, खसी लाई, पैसा पैसा ले, खसी बेच, ये। खसी बेच। हे, मटके बेच, मगी। बेच। हाँ, बेच, बेच। तो खसी बेच, बेच, खसी बेच। छोड़िए। हे, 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 हे। देखो, खसी देखो, बेच ले, बेसी लबर लबर बेच, नहीं करा। बेच, रबे रबे बेसी लबर लबर। बेसी लबर। अरे चौथा ठन जमीन चोरा। के बेच। हम नहीं से लेता पर। बाराती लड़ी बा। हो। नहीं, हमारे बाराती। अरे ये खाना में काम ये। काम रहू नहीं रहू, तू लड़ी मर तू जान से हम बेच रहा हूँ। हम नहीं बेचन सीख लोकी गए। बुझले हमर मनसा बढ़ गेल हम छै। नहीं- रे, ए, मटकी दे। ए, चौकस में बात। अरे का कर रहे हैं भैया हो? की पूछे छी? भाग, चल तू। चल सके। चल तू। के मगी दे? जा, खा लिया, बेच ले। आ रुक बेच ले ने तू। लके चल, बेच ले। हे, ए, की पूछे छी रे? फेर फायदा छी। मार, हमरा मार, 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 हमरा मार, दबा के दब। आ, हमरा मार, दबा, मार, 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 छोड़ दे। तू बेच तू खसी मार, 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 छोड़िए, हाँ, मैं बेचो दूँ। छोड़िए। साला गाल फाड़ देंगे तू। दोनों फाड़ गाल फाड़ देंगे। एको बार लबर लबर तो बोला। दोनों कपार फाड़ देबो। ओए, सुनो, अरे हमरा मर हिमारा, हमरा मर जा, हम हिमारा, सुनो ना। नहीं बेचे नहीं देंगे। ए, आ जाओ सरपंच साहब के बजा के। भैया जाइ छी। ए, आई जनता पंच नहीं बाई ए, फेर ना बजा। एकरा पकड़ू ने, एकरा एकरा पकड़ू ने, ए मार मुझे, मार ही, मार ही के, मार ही तो बता दे तोरा। मार, रे रे रे, चूल्ही में लग रे, चूल्ही में लग अरे रे। से के भुआ। फाड़ देबो। से तो से के मुँहे तक काटि देबो। मार छोड़, मार आना, आना। मार छोड़िए। आना एखन। आबै छौ बजे ने, आबै छौ साला तू। छोड़िए। ए, बजा, बजे ने। देखै छी की करे सरपंच। बैठा पर बनते दी। छोड़े धोतिया। गौ के मटकी सिखबै हँ। एने छोड़े धोतिया। तोरे भात आवा दही पंच के। दुनू चाप के तऽ सरका देबो। कोन सरका देबो गै। सरकावे के नाम कहल त अखनी ले गो गो घुमाई गो दे। हमरे अंगना में मार। हमरे अरे धोचे रे हमर से के छोड़ ना। दम मगिया। दम मान ना गई। तो हमरा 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 मरबे छोड़, तो हमरा मरबे। हैया हैया। बजा बजा। मारबे तो मत के बज रहे। बजा, हां बजा न, आन। बजा ला फटा। बजा बजा। चल धाइस मार तू तब मार दू। ला। मार मार दू मार दिया। छोड़ दे, लात लगा दे। अरे गे ढासर का दो गे। हैया की बुझाइ छै, हैया। की बुझाइ छै तोरा? सरपंच बाबू, हाँ हाँ अहाँके तऽ सब बात कहिए देलहुँ हँ। हाँ हमरा चाही नीक जेते फैसला। नीक जकाँ फैसला होत। हाँ, हाँ। आइ तक हम सब जे निकल ये छोड़। के तऽ झगड़ा झांटी भाई भैयारी में चल रहल हन आँय? बस ले सब सरपंच बाबू हैं आब अहें कहियौ ई सझिया खस्सी छै सझिया खस्सी छै हाँ सजिया खस्सी है हमरा साइर के बियाह कहिया छै रे काल्हि मटकोर परसू बियाह काल्हि मटकोरा परसू बियाह छै एकाएक हमरा नौता चलि आयल हमरा पास ओते रुपैआ नहि यऽ बुझते छै सासुर वाला बात है कन 10-20 हजार रुपैआ तऽ खर्चा भइए जेतै रे विवाह शादी में तऽ खर्चा होबे करे है भइए जेतै कि नहि हाँ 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 अब ताहि खातिर हम सोचलू कि कतौ ऋणिया महाजन के उठबै लए जाओ हाँ। खस्सी हेबे सझिया में एकरा बेच कऽ आ इएह रुपैआ लऽ के नौता तब तक पुरि लेब हम कोनो उचित कहलियै हाँ आगे बात बात आगे तकर बाद हमर भाय भौजाई की कहै का एकरा नहि बेचे देबै हाँ आ हम जहाँ तक कहलियै एते तक सरपंच हाथ साहेब! हाथ जोड़ के कहलियै भौजी अखन हमरा बेचे दिअ इमरजेंसी है ताहि दुआरे सरपंच साहेब हाँ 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 अहूँ के बात सुनाओ हाँ, अभी हाँ। पहले वो बात हाँ, चला ले पहिले आ एक धोखा जे के सुन ले। गाछी वृक्षी है खेती पथारी है ओहिमे तऽ सरिया हमरा हेबे करतै हाँ हाँ ओहो बेचब तऽ अहाँ लऽ लेब अहाँके कनि जतेक बेसी के हम दऽ देब। हिस्सा लेब ओते अहाँ हिस्सा लऽ लेब ओहिमे हाँ। से। हमर वाला हिस्सा अहाँ ही लऽ लेब हाँ ठीक छै ठीक कोनो गलत कहलियै नहीं ठीक छै अहाँके बादल भऽ गेल हाँ हाँ पहिने हमर अहाँ बाजू हमरा घर वाला के टीबी के बीमारी हो गेलै हाँ सबके बुझल छी सबके बुझल छी 4 कट्ठा में से 2 कट्ठा के हम हकदार रहिए कि नहीं रहिए रहबै ने तऽ अहाँके हकदार रहिए रहबै ना हाँ हम अपना घर वाला के सरकारी अस्पताल में हम इलाज करेली प्राइवेट में भी करेली 2 साल लागल टीबी के बीमारी ठीक होय में लेकिन कोनो हमरा 2 कट्ठा अपन हिस्सा बेचा देलक नहीं बेचा देलकै ने गांव समाज सबके पता छै झूठ नहीं बजिहत झूठ नहीं बजिहत बात सही गलत छै कि सही बात सही है हाँ बकरी पठरू बुढ़वा बुढ़िया के निशानी छै एकटा बुढ़िया बकरी जकर उ खसी छी हाँ, हाँ। तऽ सज्जा छै सज्जा कोनो भेलै। हमरा सुख दुख में नहीं आयल तऽ हम ओहिमे हिस्सा केना छोड़ दिया हाँ ई तऽ दुनिया के रीत है रे यहाँ के मुसीबत में जे दोसरा आदमी काम नहीं एतै तऽ यहाँ किया आयल ओकरा किया मुसीबत छै आँय? जी कहै छै जिया ने हिनकर बाह आ हिनकर बेटा आँय तऽ ई बकरी जे छी हमरा सास ससुर के निशानी ई बुढ़िया एकेटा बकरी बचल छी तकर ई खांसी छी आँय हाँ। तऽ ई बिकतै तऽ आधा मे से फाँट हमरा होतै कि नहि होतै आ आधा ओकरा आधी के बहिन के हिस्सा- बियाह छी ओकरा साइर के बियाह छी तऽ उ न सोचतै केना कहै छी जे खर्चा करतै बियाह मे करतै केना न्योता पुरतै नहि पुरतै हमरा माथ पर पड़ै हमरा साइर के माथ पर पड़ै छी तऽ हम झेलै छी कि नहि झेलै छी सरपंच- करै छी उपाय कि नहि करै छी कनिया सबटा बात अहाँके सुनि लेलहुँ आब अहाँ चुप रहू चुप रहू आ चोरा के सुना बेचै लाल, छलै, हाँ हाँ कहू तू जे जे दुनू प्राणी चाहलही कि जे हम जे खस्सी बेच के अपन सार के विवाह में लगा दियै ई मना जे सोचनाइ कऽ देलियै तोर तऽ चोरा गलत के। बात हौ का हाय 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 अंगना में जे हाय, है कोथी गलत कोथी गलत हम के लिए ए, कोथी गलत कहलिए जा, हाय, जा। हाँ और अथी देख बउआ कल के नीचा पंच आ ऊपर पर में सरपंच के बात मानबै कि नहीं मानबै अरे मानै छियै लेकिन अहाँ जे ई गलती वाला बात देखै छथिन, कोन देखै गलती बात छथिन। करिए हाँ? रखी आँखी देखले छै ई जे देखो छी, चुप रह तू। रखी आँखी सजिया देखले खसी छै जे तू चाहबी ए मटकी तू चुप रहो ए करेजी तोहर खाबा तोहर बजे खाइ छौ करेजी खाइ छै गे हाँ कनिया चुप रहू पहले मैटर पर आबे दिया ज्यादा बात के तिरियौ नहीं बुझलिए कि नहीं बउआ देख हे सझिया सामान के तू जे चाहबी जे बेच के हम जे अपन काज कऽ ली ई हरगिज नहीं हो सके हो ई झंझट के बुझी सब दिना फसले रह जेतौ का अरे तऽ आइ नहि काल्हि तऽ बेचबे करतै ने खस्सी यौ बेचे के कोनो जरूरी नहीं तऽ कनिया खसी ला कैला बे तू सब नहीं बुझबीही हमार नाइत के अपने छलै कबला हाँ। बुझली आ एक डेढ़ महीना से खसिए खोजै छलियै खसी कतौ नहि हमरा भेटल बुझलिया कि नहि अहाँके कहैके मतलब कहे के मतलब ई है कि हमर नाती के कबला छलै हाँ बुझलही हाँ। खसी चढ़ाबे के हाँ एक डेढ़ महीना से खोज छलै खसी कतौ नहि मिलै छल हाँ। लेकिन ई मौका जे है हमरा जे बुझी जे भगवती ताकि देलखुन मतलब हम्म की कहऽ चाहै आब छथिन जब तक तोरा दुनू भाई के फैसला नहीं पूरा भ जाय हो तब तक जे है खस्सी हम जे है अपना काम में लऽ जा रहलियै हैं बुझला अब आ- आ- हाँ गरीब भाई अपने का ई कोन गरीब बात भाई कहै तऽ छथिन हमरा सर के बियाह जे हेतै तऽ पैसा ओहिमे कतऽ हमरा जे हिस्सा छी ओहिमे छै फाँक अब छी से। जहिया तोरा जे है जरूरी पड़तौ ना तऽ हमरा कहिया बुझला कि नहीं हम तोरा ओते जे है दऽ देबो हाँ जा, जा। अखनी हमरा काम जा, के जा, घर ई है की भेलै? ई अखनी कोनो बात हमरा- भेलै? नहीं आब ई आगे कोनो आब बात भेलै? आगे ए, यौ सरपंच बाबू राख निकाल 10,000 में बेचै चलिए 10,000 रुपया हमरा दऽ ए, ए, दऽ दिअ ओ अहाँ जाउ। अखनी नहीं देखियौ हमर ए, हिस्सा नीचे लाले हमरा नाइत के खाली मूड़न करा दे बुझली कि नहीं हाँ है ना जे चीज के तलाश छलै ओ मिले घेट गेलै हाँ। अब एहिमे जे सोचे के बात है नहीं ताहि दुआरे आब जो दुनू भाई विचार आ आपस में फैसला कऽ ले तकर बाद जे खस्सी के पाइ हम दऽ देबो। है जा जा, ई कोन बात, ई कोन ए, हमरा 10,000 रुपया ए, यो गम्या ए ए ए ए कत गेला गेले कत कत गेला गेला कत धोछिए। ले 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 ले। ले ले ना ले ले ले। ले ले ना यार। तू ले ले ना। हम नहीं लेली त तोहे कौन तू ले लोग लेली? कहाँ हुआ? कथी? हम नहीं लेली त तोहे कौन ले ली? गे केना सरपंच आवल या जे मौका मार के धोछी सब चलि तोरे कारण भेलौ आ। सब इहे मोटकी करबाबै है। तोरा सबटा। दुनू के कारण भेलौ आ, दुनू के सहमति से बिकायल भरे लेती तोरा, काल्हि कर्जा लऽ कऽ लेती। भरे तोरा। जो नीक नहीं होतो रे। तू ले ले ना। तू ले ले ना, अलुआ ले ले ना। जान चले के हम नहीं लेलियो तो तोरा नहीं लेने देलियो, नहीं खेलियो, नहीं खाए देलियो, साग के खिचड़ी कऽ देलियो।